छिनरिया तोर बिया हेतौ गे, बिया हेतौ गे तोरो सैया हेतौ गे, बिया हेतौ गे तोरो सैया हेतौ गे, उहे सैया एक दिन अलना पर ललना देतौ गे, उहे सैया एक दिन अलना पर ललना देतौ गे। ये भौजी, हाँ? अहाँ कते खराब खराब बात बजै छियै। गे my, गे my, हमरा सन के भौजाई के कनी बचलो छी, वरना दोसर भौजाई त नोच के खोस दितो। नहि तन अहाँ के हम नहि ने नोच के खोस देब। गे my, गे my, बड़ा लेकिन बिखी छी। अच्छा एक बात बताओ, अहाँ के जे शादी ब्याह होत त साई के साथे केना रहबै ये? ये हम शादी नहीं करबे अभी तक। ओह, महारानी जना सब दिन एनाहिते रहते, कुमारी छोट छोट करते ना? हैं? ये भौजी, मकई के वड़ा खैबै? अरे हाँ, किया कहाँ ऐसे? ये झूनालाल गुरबा नहीं है? हाँ। ओकरा बाड़ी में है, बड़ी बबर एते बबर। मैया गे मैया, ओकरा बाड़ी में नहीं जेबे। ये झूनालाल गुरबा नहीं है? हाँ। ओकरा मकई के खेती है। मकई के खेती तो है, लेकिन खेती वाला पकड़ ले दुनू गोटे के तो कते बदनामी होत। वही लेल अहाँ चिंता नहीं करू, हमरा से कोई पंगा नहीं लेते। से तो सही में एक नंबर के यहाँ खेलरिया छिए, पता नहीं सासुर में जाता अहाँ की की करब। लेकिन तैयो दाइये, अहाँ तो गांव के बेटी छिए, आ हम तो पुतोह छिए ना, कोई देखते तो की कहते, फलना माँ के बहू के ना चोरी करे ले मकई के। ये भौजी, अहाँ वही ला नहीं चिंता करू, अहाँ जेना के घोघ तान लेब तो केकरो नहीं पता चल से पुतोह है गांव के। अच्छा। जब अहाँ कहै छिए तो चलू मकई खाय ला चलल जाओ। चलू। पुरबा बहैया मछरो कटैया, रातियो के नींद नहि अबैया, कनिया मोन नहि पड़ैया। झोंची सब मकई के बालि तोड़लैया, ताहि दुआरे हम ओगरै छी। तते चोरबा चोरबी सब छै गाँव में से नहि जान, तते उपद्रव करैया से नहि कहैया। ओकरे सब दुआरे हम घर नहि जाइ छी, खेते में नीचा में के समय दिअ पड़ैया ओगरै लए। हाय, आ जहिया पकड़ा गेलै तहिया मगर छोड़बै नहि। एक तो हमर पुतौआ खाना लऽ के नहि आयल हन, हाय नहि चाह लऽ के आयल छला। हाय, हमर बेटो के घरे में हरदम घुसल रहै छै, एनी टाइम कोनो चीज पर चाहि नहि दऽ रहल छै। दाइये, बुढ़बा, बुढ़बा गेलै। हम कहले ने आके से एते बेर में बुढ़बा चल जाए खाय ला घरे। खाना खाय ला? अरे वाह, तो तो या मस्ती है, मस्ती छै। अब तो पूरा मकई धर तर का और हम बना के खेबै। मकई तो ना गे माय गे, कते मकई है या दाय, हमरा तो पते न छला। हाँ देखियो ना ये माय गे ये my, भौजी। कते फरल है। हैया ई बड़का वाला तोरो तोरो तोरो। ए ऐ के तैया अरे होतै कि नहीं या? हो तो देखो ना। देखिए। हाँ, ई बीघा के मकई सब साल बहुत फरत है। हाँ। अरे देखियो ये दाई कते सुंदर मकई छै ये। गे my, गे my. खाय में कते ये तो चिकन खाय लगै छै। में बड़ा नीक लगतै, खिज्जा मकई वरहा बना क बड़ा नीक लगतै। चल और तोरू, और तोरू ना। तोरू। आय। हाँ, तोरू, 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 तोरू। हाँ। अरे कम से कम 8-10 गो मकई के ओरहा बनेबै ये। और तोरू ने, चलो ने भीतर यार, और चिकन चिकन होता है। हैया दा ये मटका बालिए। ये। हाँ। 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 बुढ़बा कते मकई कते गेलै कते नहि, आता तऽ अपना सब तोड़ि के ओरहा बना कऽ के पकड़ू तऽ। चलू ना और तोड़ि कऽ, और तकर बाद एकरा झरका के खाइ छी की? घर लऽ कऽ नहि जाउ, अगर घरे फेर कोई देख लेते तऽ फेर बहुते बात कहत, कहते मकई कतऽ से एलै घर में? बाजार से कोई आनि देबे केलकै नहि। हाँ, जल्दी एकरा ओराहै छी की? नून लऽ कऽ एलै गा? अरे नून तेल सबटा भऽ जेतै। ताइये अहाँ जाउ जल्दी, जारे लऽ कऽ आउ, जल्दी से आउ, अतै छी हम। लऽ के आबै छी, रुकू। गे माय, गे माय, आइ ओरहा खाय में बड़ा नीक लगतै, मन भर के ओरहा खेबै। आ मकई के ओरहा तऽ हमर फेवरेट छै। My गे my, ये राते से हमर डाँड़ फाड़ले जाइया, तका बढ़िया से दबाउ ना, बढ़िया से। आराम नहीं बुझाइया? हाँ ना। सुनू ना, हम कथी कहै छी? बोलू ना। के कनिका चाह बना के आ बाबू के दियौ ना, खेत में अकेले हेतै। ए, चुपचाप अहाँ हमर डाँड़ दबाउ, कहलिए कि 2 घंटा से डाँर दबबै छी, लेकिन अभी तक अहाँके आराम नहीं भेल। मान लिया अगर वीडियो में मौगी सब देखतै तो सब मौगी अपना घर वाला से दबाते, तो समाज में गलत असर नहीं पड़तै? ए, त बियाह काला लोग करी है? घर वाली के सेवे करेला ना। खाली घर वाली घर वाला के सेवा करते आ घर वाला नहीं करते? सेवे तऽ करैत रहै छियै, बाकी सब काम धंधा तऽ छोड़िए देली, खेती पथारी सब चीज छोड़ देली। बस अहाँ रहै छियै आ हम रहै छियै, बस सेवे में लागल रहै छियै। रे सरबा, घरे में घुसल रहले रे हे। खेत में नहीं लोग सब मकई तोड़ तोड़ के लो जाइ छौ हे, से नहीं चाहत रहै छौ बहुत चिन्हा रे। गे दैया, गे दैया, हम ससुर के सामने एहने छी, अब वहाँ पता मर्दावा के न देखो, घोग तान ले है। बाबू है, बाबू के सामने घोकता न। हैं, हम न तन से घोग तो। अरे तोरी के, एक नंबर मिल जाइ छी असली तो। हमार मन तो है हम मरि जाओ। बाबू, बाबू, मुरी फुट जात। अब फिर जतम तोरा की छोड़े गप रे हे, मरि जब तक तोरा कोनो गम छौ। भोज भात हमरा नहि करे पड़तै। निकल तू बाहर पहिले। कहलियो बाबू, मौगी हाथ धोले केना छोड़? रे सर, बहू के छोड़ के चल हमरा पर। डार्लिंग, हमको जाने दीजिए ना, पापा बुला रहा है। बुझ बहु पता मुंड किरकिरा के गेले त हम की करबो? ए छौरी के छोड़ आ तू चल बाहर। ले ला, निकल तो बहुत चिन्हा दे बहुया लागे छात रे हे। कनियो चाय के छौ मकई ओकरे ला जाओ आने जाओ हे। हमरा लोग सब तोड़ तोड़ के दौड़ा हमें खूब खाइया हे, हम ही खाली मरत रहियो रे। ओकरा कतेक बाजी था, हमरा कन्या के तबीयत खराब है। आय, तबियत खराब छु रे? अखन त कते चिकन छौ रे हाय, आ तो के तबियत खराब छौ? तू नहीं बुझबू, ऊ वाला तबीयत खराब छै। ऊ वाला तबियत खराब छै? हाँ, कमर पेराई छै। हमरो बहू के नहीं त भेल छल कहलकै दान हमरा तोड़े जाय रे। चाह के खेत तो तोहर बहू। हमरा आय। कन्या के तबीयत खराब है। त तबियत खराब छै त लोग खानो नहि खाइ छै आ कोनो चीज नहि खाइ छै रे? ऊ आय। खाइ छै, ऊ बना नहीं सकी छै। ये सरवा नहीं तोड़े, बना नहीं सकै छै। पाकी पाकी दे दे बहू तो एक में बदले बहू के पक्ष में बदले तो तबियत गुलाम बना ले तोरे, गुलाम बना ले तो। गुलाम नहीं बनबी जी, प्यार। चुप, जल्दी कह है कन्या के चाह पानि लोकाबेला खेती में से नहीं छौ। हम जा रहल छौ देखै ले। बाप रे बाप, एहन ने हम तखनी बेटा के हमरा बजे खेत लेबै के प्राण सुखैया, मौगी सब के तोड़ न लिया मकई से ओढ़ा ले हाय। मकई के ओरहा है आग में पटपटाई रे। आग में पटपटाई रे, आग में पटपटाई। मकई के ओरहा है आग में पटपटाई रे, लागै छै खेत वाला कहीं चिल्लाय रे। ए, के खेत में घुसले गए? लागैया खेत वाला कहीं चिल्लाय रे। दाइये, ऐसा पहले कि खेत वाला आबै, ई मकई जे पकैली है एकरा बढ़िया जकाँ खा लेल जाय। कते नीक लगै छै या गुमा गुमा, कते नीक स्वाद लगै छै चीज मकई के। हाँ ये भौजी, बड़ चिकन लगे। नून धरो ना। नून है हैया, सबटा जोगार लऽ कऽ चलै छै कि नून छीट कऽ खैबै। आ सबके नीक जकाँ पकाबै छै की ओ नीक जकाँ ओराबै आ भरि मन खिएबै। हमर बुखारी भऽ गेलै। हाँ। आँख नहि भेल। अहाँ हाले हाले खा, हम नहीं खा छोटे हाले हाले। की कहूँ, हमर फेवरेट है ना, ताहि दुआरे। बहुत देर भऽ गेल हन, जाइ छियै खेती में देखबै आ कोइ रहतै आ पकड़ा गेलै तऽ ओकरा तऽ हम पाती पाती ताकि देबै, मगर छोड़बै नहि हम। की बुझि रहल ये ई तोरी के। दाय, बड़ा नीक लगे है ने या? हाँ। कहलो की, रात के यह झोरा बोरा लऽ कऽ आ एक बेर एक बोरा तोड़ला ताकि सब दिन पका का खाए। हो गए, तोहर से के छौ से बोरा में कैस के रख देबी मकई के हैं, वो पाती पाती तो हम ताकि देबो, मगर खाली के छै से खाली हमार लागि जाऊ। मैं बड़े बाप के बेटी हूँ, मैं सबको फाड़ देती हूँ। किनार के तोड़ देबो गे, तोरे अपने छौ मकई गे हैं। घर बना के कभी कीट के खिबला से नहि होइ छौ चोरनिया सब हैं, इहो छौरी में जते छै। हे हे काका, ओ आयल खा लेलक। हाँ हाँ। रोपने छौ गे हाय या चोरी धंधा सिखबै छौ। हाय, हम तो कहने छलियै दाई के केकरो खेती में चोरी नहीं करबाक चाही, लेकिन हमरा यहाँ छोड़ी अनलो हँ। हाँ, तो ओकर ओकर नाम लगबै छै ओकर। हाय, सबसे सीनियर अहाँ छी, अहाँ के पूरा गाँव में हल्ला छै, चोरा चोरा के की की ने खाइ छी सब। हम के चोरा के खेबै? कना ने चोरी गाछी में आप पंचायती में से आप छोड़ब नहीं, नहीं तो दंड लेब अहाँ से। अते सुंदर नारी से हे, हे, हे। खुदा ये बुढ़वा पीछे लग गेलिए। अच्छा चलू, मगर छोड़ब ना अहाँ के। कहाँ गेलहुँ ये? जा, अंगना में छैहे नहि। कखनो जे हम काज पर से अयबै तऽ शौख लागले रहि गेल हेतै कि जे ई एतै आगूमे एक लोटा पानि आ एक गिलास अथियो लऽ कऽ, चाइयो लऽ कऽ एक कप। हैं, देखै छहक? ए बुझक ई नहि छै की? देखियै ये, देखै छह कि तऽ बंद छै, घर बंद छै। कहाँ गेलहुँ? नहि छै इहो सब नहि। छोड़ा ए छोड़ा। ए। अमहर अमहर घूमै छै रे। काका। आँय? एह, ई के सब एलै हन हो? के सब एलै हँ? तोरे एगो बाउ छौ, एगो बहिन छौ, आँय, चोरै ला भेज दै छी। हमरे बहु छै एहिमे। कथी बिगाड़लियै जे अहाँके बहिन गे माय गे? कथी बिगाड़ले? ओही के बो तो हमर मकई तोड़ल त कथी के दोनी बिगाड़ले? ई तऽ तोहर पुतोह होइ हो। ई तऽ हमरे पुतोह छै। एह, ई हमर कनिया इम्हर छै रो माय। अरो तोरी। हमरे नहीं, अहाँ के बहिनो के बन्हने ए है। तोरी में नंदिनियो के बंधे छै। हाँ। की के लिए यहाँ सब है कनिया कला बन्हने छियै? हाय, हमरा पूरा मकई खेत के उजाड़ देलक ई दुनू गोरा, ओही में ओढ़ा क क के खाइत रहली त न पकड़तै। बुझहक बुझहक, साला इम्हर हम काज पर चलि जाइ छियै आ इम्हर ई मौगी जे छै से चोरनिया के तरह गाँव में बौआयल घुरै छै आ लोक के मकई तोड़ि तोड़ि कऽ खाइ छै। कहलियै काका आब गलती भऽ गेलै, जर जनाना छलै हन, जर जनाना छलै हन, ई चलि गेलै, एगो मकई के बाइले तोड़ि लेलको तऽ एना बनि कऽ जे अनबह गाँव में है तऽ कते बेइज्जती हेतै तऽ हमर। केना ने हम मानियै, हमर डेली मकई टूटल छला, एक एक सए बाइल टूटि जाइ छला। अरे एक दिन तोड़लकै ताहिके मतलब थोड़े छै कि रोज इएह तोड़ैत हेतै। तऽ ककर नाम लगैयै से कह, की हे पकड़ेतै तकरे ने नाम लगतै। आँय? अरे ई गाँव के पुतोहु छै आ एना बनि कऽ अनभक, तू ससुर भेलक, गार्जियन भेलक, तऽ तोरा कनिको दया माया नहि लगलौ? पुतोहु छै तै लागी हम पुतोहु के कहिया बचाए, चोरी कर अथी कर, इएह संस्कार। दिया दिए खोल दियो न, दिया दिए न हो अब ना। अरे नो नहीं लगे गई। की मैं के नहीं। तू हमरा नाक कान कटा देला। हम खोल गेलिए, खोल नाक गेलिए। कान कटा देला तू, नाक कान कटा देला तू। हैं? कते बेइज्जती आइ भऽ रहल यऽ हमरा, कते बेइज्जती। ई छौड़ी कहाँ गेल? गई गई महाराज, ई कह ई कह ई कह, तू तू अखने कुमारि में चोरी करबही तऽ बियाह भेला के बाद की हेतौ? बड़ा के चला की हेतौ बियाह भेला के बाद? आ जब गार्जियनो नहि एहन भऽ गेलै तऽ ई की करतै? हैं, तू भौजाई भऽ कऽ ननैद के चोरी के धंधा सिखेबही? हम नहीं सिखैली ग, हमरे उ सिखैलक ह। गई भरा मारा मारा गई गई, ई कह जे मकई खेत कले एकरा लऽ गेली, कले लऽ गेली मकई खेत? ओ भौजी कल के हमरा नीक लगे होय दुआरे लऽ अरे हम नहीं। तोरा दुनू के जे तोरा दुनू के मोन होइया जे गोली छोड़ तोरे, मने इज्जत प्रतिष्ठा सब हन करला, घर में आयल हन तऽ जाके उपराग दै ले। कना ने फुला दियौ रे? आँय? कहलियै ऐसे बैठ के की होइ छै चोरी धंधा के? गाय भैंस वाला आँय? रस्सी ह जे छै से जा। कलुआ हमरा रस्सी दै छै रे। कनिया। आँय? केना छोड़ देबै अपने अपने मने ला तऽ दर्द लेबो, बिन दर्द ले छोड़बो नै। हाँ। से कह दै छियौ। अरे चुप रहो। नहि तऽ पूरा गाँव में हल्ला कऽ देबौ। चारि गो मकई के बाल पकड़िए और हाल अरे चोरी कहै छै खीरा के करे या हीरा के करे, चोर चोर होइ छै। चुप रह तू, बैठ नीचा में बैठ रह दुनू। बाप रे बाप। कहलियै काका अब बेटी पुतहु छलै हन, एगो बाइले तोड़ि लेलकऽ तऽ मतलब एते तामस पीत में बढ़िया नहि लगै छै। हाँ, कला तोड़ते कोबल तऽ एकरा में कहे चुप तोड़े। रहू अहाँ, अहूँ के घर वाला जे छै से हमर लताम बहुते तोड़ने ये। हाँ तऽ उ तोड़ले, उ तोड़ले, हम तऽ कहे ना हाँ। तोड़ले छी उ ना। तऽ बच्चा मे नहि तोड़ल करे कि सामने में अखन आब तोड़े छौ हमर बेटा। अरे काका, एक जगह जब लोक रहै छै तेनाहिते गलती भऽ जाइ छै। कहियो हमर आड़ि पर तू चलि जेबह, कहियो तोहर आड़ि पर हम चलि जेबह। आब ओहि लए कनि मनि लए जे लड़ाइ झगड़ा करबै कनिया तऽ अहाँ तऽ भाबो छियै, कनिको मुँहो ने झोपै छियै हमरा ए तऽ। हम पर धन का भैंस से मुँह झोंकतै तऽ देख लो, देख लो, पर ढनका कहै, देख लो तोर पुतोह के। तऽ पर धन का सहिए ने कहि रहल छौ, गलती कहै छौ तोरा रे। हाँ। अच्छा आब की कहै छौ तऽ? ई की कहै छौ? की तो कह तऽ आइ दिन से देख लेबौ तऽ छोड़बौ नहि, से कहि दै छियौ। आइ दिन से अगर तू देखिहक तऽ जे तू जुर्माना कहबहक से हम हाँ देबौ। तऽ ठीक छौ, आइ हम छोड़ि दै। जा, जे छै से भऽ गेलै, जे भऽ गेलै से भऽ गेलै। बुझक एगो मकई के बाइल ले गई तू सब नाक कान कटा देले, नाक कान कटा देले। तोरा सबके अगर खाइए के छलो हन आ लइए के छलो मकई के बाइल तऽ तू कहिते ही कि काका यो एगो दऽ दियौ। आ खेती में जाकऽ चोरी केनाइ कते हिनताई के बात भेलै। दुनू के बान्हि कऽ अनलको रस्सी में। तऽ गाँव के लोक देखने हेतौ तऽ की कहतै भरि गाँव शोर भेल हेतै देखऽ फलामा बहू के आ बहिन के जे छै से बान्हि कऽ रस्सी में लऽ गेलै हम दाई के कहै छलियै दाई नहि जाउ पकड़ा देब तऽ बहुत बेइज्जती होत लेकिन कहलकै नहि पकड़ेबै एकरा तऽ हम मारि देबै छोटा मारि लगा देबो तोरा ए, नहि मारे छोड़ दे धिया पुता गलत अखन काँच कुमारी छोड़ी छै शादी बियाह नहि भेलै हन नैहरमे जाकऽ एना चोरी करै छै काल्हि जाकऽ बियाह शादी हेतै अपन ससुरारि जेतै आ ओतऽ जाकऽ एना चोरी करतै कते हिनताइके बात हेतै इमहर आगे एहिके बाद जेबही कखनो नहि जाइके छै देखी खेनाइ पिनाइ कोनो बड़का चीज नहि छै सबसँ बड़का इज्जत छै इंसानके एक बेर अगर इज्जत चलि जाइ छै तऽ दोबारा मूड़ी उठा कऽ कहियो समाजमे चलि नहि पबै छै खाइए के रहतौ तऽ मांगि लीहे जो हमहूँ जा तोरा अलग से कहियो चलू दाई घर में टीवी देखै छी देख लेलियै दर्शक बंधु गाँव घरमे एना होइ छै आओर कखनो भी अगर एहि तरहके गलती अगर अहाँके परिवारके सदस्यके लोक करए तऽ ओकरा डटियो दबारियो एहिसँ की हेतै एक बेर चोरी केलकै फेर ओकरा मन बढ़तै तऽ दोबारा करतै तेबारा करतै आओर फेर चोर चोरी करैत जेतै आ बादमे जहिया धरेतै गऽ तऽ अहाँके बुझू एतेक बेजती हैत जे गाँवमे कहियो मूड़ी उठा कऽ अहाँ नहि चलि पायब हर आदमी कहतै देखक फलामाके बहु बेटी फलामा जे छै से एना चोरी केलकै ताहि दुआरे एहन गलती अगर अहाँके घर परिवारके लोक करैए तऽ ओकरा डाँटू दबारू आओर ओकरा कहियौ कि एहन गलती कखनो नहि करै लेल अगर ई वीडियो पसंद आयल हुए तो वीडियो के ज़्यादा से ज़्यादा लाइक करब वीडियो के शेयर करब और channel A M film production YouTube channel के अपने सब सब्सक्राइब करब फेसबुक पेज भी है ए एम फिल्म प्रोडक्शन ओकरा फॉलो करब फिर मिलब नया कहानी लऽ कऽ जय मिथिला जय मैथिली।